मे भविष्यच्च मे सुखञ्च मे सुमधञ्च मार्धञ्च मार्धिश्च मे क्लुप्तञ्च मे क्लुप्तिश्च मे मतिश्च मे सुमतिश्च मे शञ्च मे मजश्च मे प्रयुञ्च मे लुकामश्च मे कामश्च मे सौमनसश्च मे भद्रञ्च मेऽष्टेजश्च मे वस्यश्च मे जशश्च मे भगश्च मे द्रविणञ्च मे यन्ता च मे धर्ता च मे क्षेमश्च मे धृतिश्च मे विश्वञ्च मे महश्च मे संवित्त मे ज्ञातृञ्च मे सोऽस्त मे भ्रूस्त मे शीलञ्च मे लजश्च मा अर्धञ्च मे मृदञ्च मे यक्ष्मञ्च मे नामजश्च मे जीवातुश्च मे दीर्घायुत्वञ्च मे न मित्रञ्च मे भयञ्च मे सुखञ्च मे शेरञ्च मे शोषा च मे सुदिनञ्च मे मूर्च मे सुनृता च मे पजश्च मे रसस्त मे घृतञ्च मे मधुज मे सग्धिस्त मे सपीतिस्त मे कृषिश्च मे वृष्टिश्च मे औद्भिद्यञ्च मे रजस्त मे राजस्त मे पुष्टञ्च मे पुष्टिश्च मे विभुज मे प्रभुज मे महुज मे भोजस्त मे पूर्णञ्च मे पूर्णतरञ्च मे क्षतिश्च मे कूजवाश्च मेऽन्नञ्च मे क्षतिश्च मे यवा आश्च मे माषा आश्च मे तिला आश्च मे मुद्गाश्च मे घल्वा आश्च मे गोधूमा आश्च मे मसुरा आश्च मे प्रियङ्गवश्च मे नवश्च मे श्यामाका आश्च मे निवारा आश्च मे अश्वाच मे मृत्तिकाच मे गिरजस्त मे पर्वताश्च मे शिखदाश्च मे वनस्पतयश्च मे हिरण्यञ्च मेजश्च मे श्रीसञ्ज मे द्रवश्च मे समित्त मे ज्ञातृञ्च मे सौस्त मे प्रथोस्त मे शीलञ्च मे लजस्त मा